नयका पाहुन जी गोबर गोबर खाता है, तरुआ छनाता है, मन गुदगुदाता है। नयका पाहुन जी गोबर गोबर खाता है। की जीजाजी? सोचने जे। हाँ। गरम वाला दियो ना, गरम वाला। अरे हाँ, आराम से खाओ ना बैठ के, हम फटाफट अहाँ के छान के दे रहल छी। तीन घानी तरुआ तऽ छानिए लेलियै। अहाँ तऽ देखबे कलियै कते नीक लगै छै खायमे। हमरा हाथ के तरुआ तऽ अहाँके खाय खाय मन करत। तऽ एक घानी कोबी के रहै, एक घानी आलू के रहै, एक घानी जे अहाँके बैगन के देलियै, आब कदुआ के आ तिलकोर के देली। लाउ। यौ पाहुन, अहाँ टेंशन नहि लिअ। अहाँके साला के कहलियै हन मटर पनीर लाबे ला, ओहो बना दै छी झट सन। अहाँ जते खेबै ओते हमरा लिए कम छै। आह, ए लाबू लाबू, हाँ, गुबुर गुबुर, हाँ। पूरा आब बुझाइ ओवर भऽ जेबै हम। अरे खाओ ना, एहिमे कोन बात है? नहीं नहीं हम खाए है ना तो कथी ओनाहिते रहे। अभी नया नया ससुराल में छी, अहाँके जे मन से खाओ, गुबुर गुबुर खाओ। कहै छै तुम खाओ यो दुल्हा, तुम मोटा यो दुल्हा, अपन चटकल चटकल गाल के फुला। अरे सासुर होइ है कथी ले? खाही पिए ले ना। हाँ। आँय, अखनी खेबै खेलेबै। कहलहुँ पाहुन, हाँ हाँ। किछु खा लिया आ किछु मोटरी में बान्हि लिया, किया तऽ अहाँके बहिनो पैरा ताकैत हेत ना। जा जा जा। हाँ। केहन बात अहाँ करब? बहिन किया पेरा तकतै? आँय। यौ पाहुन, कथी कहे, ऊपर से भर आ नीचा से झर। आँय गे दाय, गे दाय, गे दाय, आगू बैस कऽ दियौ ने पाहुन के पानि, दियौ ने गिलास, लाउ ने। एहिमे अकेले हरानी हरानी भेल छै। दियौ ने पाहुन के पानि। तेलपक चीज हमरा नहि धारैया, बुझलियै? ओ। तें दुआरे ऊपर से खेलियै, नीचा से बहि गेलै। तऽ अहाँ अपना घर लैट्रिन उटिंग बनबैले छियै कि नहि? हमर दाय जेतै पहिला पहिला बेर तऽ फेर कतऽ जेतै? आँ? तत्काल जे खद्धा कोरि कऽ खंती से 3.5 फीट गड्ढा कऽ देने छियै, तऽ उएह ईंटा पर बैठ कऽ हेल जेतै। जतै जाके तऽ यौ बुझलियै? पाहुन, यौ केहन बात बोलै छथिन? आँय, दुबारा तरवा लियौ ने पाहुन। नहि नहि, आब नहि लेबै। दूगो लियौ। पेटे भोंकि रहल हन, भोंकि रहल हन यौ पेट। पाहुन यौ, लाइटिंग उटिंग करबै यौ? आँय? हमरा पहिले खा दिया, खा दिया हमरा। लिउ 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 पाहुन, लिउ लिउ, एक बार लिउ। अरे एक बार खाउ ना। ना। अरे खाउ ना। आब नहि। गै दैया, अहाँ जाके कहबै से हमरा खेबे नहि केलक सरोजिनी, सम्मान दान करबे नहि केलक। आँय, आ अभी कहै छी पाहुन खा लेथिन, पाहुन खा लेथिन, तऽ कहै छी नहि, आब अहाँ नहि खेबै तब सब अथी तऽ टटके टटके छानबै। पाहुन यौ, पाहुन, लिया लिया लिया, बैठू। कहली कि पाहुन हे, एता हे, मखान के खीर बनेने छी, कनका लेके आउ? आँय? नहीं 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 या। पाहुन हे, ज्यादा नहीं हमरा दिया। से नहि लऽ जाउ, हम सरोजिनी छी आ जब अबै तब हम ही ने अहाँके खिलायब पियाब। कहली पाहुन, दूगो कचौड़ी, कचौड़ी धऽ दू गे माय। कचौड़ी गे नहि। माय, तखन खाँसी के मांस खेबै? मंगा दू? आ अथी चिकन खेबै? नहीं ये। यो पाहुन, खा खा खा। या दैया कहते सरोजिनी नहि मान देन। खा खा। अलिया पानि पिया। हमरा जहाँ पानि नहि पीले तैसे अहाँके पता यऽ मारतू नहि। लिउ, नहि पीबै? भौजी, ए ए भौजी। ये की कहै छी? कहली बिदागरी के तैयारी भऽ गेलै? अरे। गाड़ी वाला आ गेलै हन। बाड़ी पर लगली बैठल बाड़ी त नया नया पाहुन छथिन, रंग बिरंग के तरुआ बघरुआ पापड़ तिलौरी कचौड़ी खीर पूरी खियाबै, अरे तब ना जाके हुआं कथी जे चौथारी के जब भार हेतै तब खिएबै पिएबै। जे दियौ सामान उमान, कोन है सब लेने जा रहल छियै? गाड़ी वाला नहि तऽ भागि जेतै। चल पाहुन, उठू। पाहुन। बाबू ओतऽ इंतजार कर रहल है गाड़ी वाला लग। बुखार लागल है आ? की भेलै पाहुन के? त की भेल? आ कहरै छै किया आ? की भेल पाहुन? यौ जीजा साहब, बुझियौ। साला साहब। हाँ। झाड़ा लगल है हमरा। झाड़ा लगल है? हाँ। मार भाई। हमरा हो गए व्यवस्था अली करू, हो गए हो गेल व्यवस्था। तऽ तखन से पहिले कहती रहा ना। तखन से हैं? कहै छियै तऽ एको बेर नहि बोलै छथिन, गुबुर बुझियौ। गुबुर खाली खेबे करै छथिन। खा पी लेलियै ना, ओहिके बाद हो गेला कहै छै जाय ला। चल चल, उठ। उठ जाउ। ये बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप। जाउ। चलू, आउ, बाड़ी में अहाँके बैठे नहि आबै छी। आउ, देखियौ, हमरा गांव घर के जे लोग सब छै ना, सब इहे गाछी दिशा झाड़ा फिरे ला जाए है। ज्यादा दिक्कत होय है की? बाप रे, प्रेस ले। लग गेल, प्रेस लग गेल। ई लिया पानी के डब्बा। आ ई सीधे सीधे चलि जाउ आ बैठ जाउ, हम ताले उधर बढ़ि रहल छी। ठीक इधर है? कहाँ जा रहल छी अहाँ? अरे हम आगे में बैठल छी, अहाँ झाड़ा फिरबै हम देखबै। ओ आँय? उधर जाइ छियै? हम आगे बढ़ के देखै छी, जा। भऽ जायत तऽ हमरा आवाज देब, ठीक जा। है? हाँ। बुझा इधर तऽ पूरा जंगले जंगल है का। आइ एहि जंगलमे जेबै तऽ साँप कीड़ा काटि लेत, ताहि दुआरे एहिमे नहि, साफ सुथरा जगह चाही। एह, एक बेर फिरने रही तऽ लकड़ी हमरा जे है गायमे गड़ि गेल रहए, लकड़ी गड़ि गेल रहए। अता नहि, अता नहि। हाँ या बचियो बच, धक्को खा जाइ छी का, झाड़ो लागल है जोर से। हाँ यहाँ साफ सुथरा जगह बढ़िया है, यहाँ साफ सुथरा जगह। हाँ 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 या आहा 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 आहा। अरे बाप, आ पेट हल्का बुझायल। अपना बैगन बाड़ी में कोई हेग रहल है ये? जेना बुझाय पेट फूलल छल, हमरा पेट फूलल छल। बेटा है कि के है ई बैगन के आ खेत में? मिजाज शांत। आई मिर्चाई रोपनी छी एते महंगा। अरे सरवा के छरे तो हमरा बैगन बाड़ी में पहिले हो नहीं जा, निकाल, बैगन ओने बाड़ी में निकाल, ओने निकाल। जा, हम नमहान छी। नमहान छी सार। हाँ। घर कहाँ, दुआर कहाँ, तू हमरा बाड़ी में आके पूरा हज के घिना देली। केना को कहाँ जीवन में तीमन खेबै, केना जीवन में तीमन खेबै बैगन के? या या। ये सरकार, हम गाँव गाँव के दामाद छी हम। केना हम जीवन किया में हमरा तीमन मारै खेबै? छी एते? बैगन के तीमन केना खेबै? मिरचाई केना खेबै? मुरई छिटने छियै कन, धनिया छिटने छियै कन? तऽ अखनी नमहर नहि ने भेल हन, अखनी तऽ धिये पुता है। तें दुआरे खाद देली जे नमहर भऽ जाय। एकरा बाप के, बाप के बारी रहे। हे, केहन बात कहै छी का, केहन बात कहै छी का? रस्सा बान्हि के मारबै नमहन के, लोक हगा सब की मुता देबो कहतै सार, हगा मुता जे देबो। दामाद जे सासुर में मारि खेलकै हन। सासुर कुत्ता बिला दामाद रहतै तऽ मारे ने खैतै? हँ, मर जेतै बारू। हे, हे, हे। यौ साला साहब छियै। ओ यौ जीजाजी, आबै छी यौ। यौ की भेल यौ? अरे तोरी बहिनी, हमर जीजाजी के बान्हि के किया मारि रहल छै? आखिर की बात छै? देखै छियै। जा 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 जा, हे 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 हे, हो हो हो, ले ले मार, हे हे भौजी, हे हे हे। यौ मंगलवा साला, यौ बचाउ ने यौ। बुझ यौ बचाउ ने। अरे एहन कोन गलती हमर जीजाजी केलकै कोन जेकरा बान्हि के मारि रहल छै? अपना घर में हगा ले, अपना चूल्ही में हगा ले, अपना कोठी में हगा ले। ई हमरा मिरचाई वाला अथी बाड़ी हमरा बाड़ी में जे में, हगला अथी था। वाला बैगन वाला बाड़ी में जाके हेग देलकै, घिना देलकै। हँ मिरचाई बाड़ी में? हाँ। भैया तऽ कहले चल इधर जाके फिरेला, आ बाड़ी में बाहर जाके जाय ले। फिरेलकै। उ देखी चिकन में कते है के एकरा घिना उज्जर देलकै। में होगा। हे भौजी, हे, माफ कर दिए, माफ कर दिए, खोल दिए, खोल दिए, खोल दिए। केना खोल, एना नहि खोलबै। बुझा है। पूरा हमरा सब्जी वाला खेत के घिना देलक। केना हम जीवन में खेबै तीमन खेत के? भौजी के कहिया कनी काटि के साला फेंक साहब देले। कहलकै हमरा एहि जंगल में चलि जाउ, लेकिन हम साफ दुआरे एक बारी बारी में बैस रहली। ओ आई में जतिए तऽ मच्छर काटत ने। रे बहुत पता तऽ बाप के काटि दे। हे छोड़, हे गोर लागै छै, हे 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 हे। गाँव घर के लोग देखते तऽ की कहते? की कहतै? नया नौकर पाहुन के निकल मारि रहल छै सब मिल के। उएह ने, निकल के गाँव समाज के लोग की कहतै? चुपचाप चल जाओ एठाम से। दामाद भऽ कऽ ससुरारि में मारि खा रहलै हन। अच्छा, अखने कुत्ता बिलाइ रहतै दामाद तऽ मारे ने खैतै? आँय? जो बाप उज्जर के तक बजे तक हो गेलै जे जो न तऽ सार तोर टांग हाथ तोड़ देबो, निकल। गाँव के दामाद बजे भेल। नहि आबै छी, बजे नहि आबै छी। बजा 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 सार। अहाँ सबके तऽ देह हाथ दामादे तोड़ि देबो भेली ने सार। गाँव के दामादे ने भेली। केहन के दामाद? दामाद। ए कुत्ता बिलाइ हो की भेलै? अरे गाड़ी वाला तमसाय है, कोई जल्दी विदाई के बंद गाड़ी लऽ के भागि जाओ। बाबू छाओ। की भेलै? हो बाबू, जा। बाबू कहिया जुलुम भगला। कथी जुलुम भऽ गेलै। जुलुम भऽ गेलै रे? अपना की पाहुन के। पाहुन के? दाय गे, दाय गे, राजा हो, राजा हो, मर गेलू हम, चोरी फोड़ लेबै, हम रार हो गेलियै हो, हो राजा, हो राजा। गए तू मार नहि भेला गए, बतैया कैला तू चूड़ी फोड़ लेबी से? अखन मरबे नहि करलो आ चूड़ी फोड़े ला जाइ छै। रे तऽ की भेलै नेभरमा के साथे? कहलिया बाबू, मोर मैदान खातिर लऽ गेल छलियै जीजा के। हाँ। आ से मोर मैदान खातिर गाछी में नहि गेलै आ मंगला भैया के बैगन बाड़ी में जाके बैठ गेलै आ दुनू प्राणी देख लेलकै कहाँ तू बड मार मार रहल है रस्सी में बांध के। चल जल्दी चल, जल्दी जल्दी चल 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 चल। राजा हो। चल चल जल्दी चल। ओ भैया, ये भाभी काला मार छै हमर सासु ये। बाबूजी। मारबे ने। यौ बाबूजी, यौ तऽ बाबूजी। नया नया शादी भेलै तऽ से के समझ के रखबै। हमरा बैगन बाड़ी के घिना देलको। कहै के ने मनमा इतने शौक रहे अहाँ सबके बियाह शादी करे के अथी करे के तऽ बाप के कथी एगो खाना खुनि दितै अंगना में। आइए आ दे देलक तऽ की हो गेल? हमर भौजी बहुते तरुआ खिला देलक, हमर पेट खराब हो गेल होतै। आइए दीदी, नया नेमहान छलै, नहीं बुझल सुझल छलै तब ना आके बैठ गेलै बैगन बाड़ी में। आ तब केना हम नया नया अहाँके बुझल यऽ ने, अहाँके बुझल यऽ सुरजनी ने। जी दुनू प्राणी मिल के मारलक है। मंगरा बैगन बेची अनने छलियै कते महंगा। अरे पूजा जी तब गलती रोपने हो छलियै, गेलै। तब तैर अहाँ कऽ। तऽ हमरा से कथा ए। हमरा अंगना घर में जाइ छियै। ये तो बानी ये दुनू चुप रहो बौआ। मंगरा देखी नया कर कुटुम नहीं मारी। किया नहि मारबै? किया हमरा बाड़ी में हगलक? आब बैगन जे हो लंबा लंबा होत छै, ओ बंगरी भऽ जाय। नहीं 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 नहीं, ओ हेग देलक खेती में। अरे वो खाद के काम कर। खाद के काम। कक्का छी, कक्का छी। कक्का छियै कक्का हैं? हम एकरा छोड़बै का से डम जुर्माना लेबै। बौआ। एक साल तक 6 महीना तक जे बैगन खेबै से बैगन के हमरा पोलियो मारबा देलक की देखिए है। भैया, हम अहाँ से माफी मांगे छी ओकरा। बहिन लग तो माफी मांगे होकर बौआ। छोड़ि दे तकर हमर बात जुर्माना ला, जुर्माना ला, डम जुर्माना ये लेबै बौआ। तब छोड़बै एकरा हम। मतलब बा जे जुर्माना लेबे के से ले लेब, ना को सर कुटुम है, छोड़ हाँ, दियो। हाँ, देख। गांव गांव आई जते त की कहते, फना गांव में गेलिया है। अपने गांव के नाम बेचते हो बौआ। एते तऽ लाज लगे है कि नेमहान के मार लगे, लेकिन शर्म लाज करी को लागे? लाज सामने घर में एकटा शौचालय बनेती नहि, हे, से तो आइ सही भी जना घर में हेगती के ने घर में शौचालय बनती तऽ से तऽ हमरा सही। सबके देखियो बाड़ियो झाड़ी है, तैयो एकटा शौचालय बनै छै बाड़ी ये में। बौआ, सही अहाँ कहै छियै। हम सब एते मांस मछली ला के खाइ छियै तऽ काम काज करै छियै, एगो शौचालय नहि बनबै छियै। सब हमरा बुढ़बा के करबाती है। हाँ हाँ हाँ, सब हमरे हमरे करवाती संगे संगे थे। 12,000 रुपया मिलले से उठा लेलकै। खोल दे, खोल दे यौ मंगला बुआ। यौ की कहै छी यौ, हम ई खिया पिया देले तरुआ की कहै छी से ने तरुआ भौरा के कुछो खियाओ, लेकिन सही अपना कहलकै बाड़ी झाड़ी मंगला। में अपना घर में शौचालय बनवाओ। चलू पाहुन। बौआ ओ तऽ बनवा है। हम खाली गाँव घर के तऽ छोड़ि देली, दोसर आदमी तऽ डेन हत एकरा तोड़ि देली रस्सी सब ठीक है बौआ, ये हम जाइ छी। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी? शौचालय बनाबे के नहि कारण देखलियै कते बड़का हमरा जे है कते बड़का दिक्कत भेलै। दमाद भऽ कऽ हमरा सासुरमे मारि खाय पड़ल, बुझलियै? शौचालय नहि बनि हमर सासुरके लोक ताहि दुआरे, ताहि दुआरे कहै छै अपने सबके कि हर घरमे शौचालय हेबाक चाही आ शौचके प्रयोग शौचालयमे हेबाक चाही। ई नहि कि जहाँ तहाँ, जहाँ तहाँ जखने अहाँ शौच करबै तरह तरहके बीमारी फैलै है, बुझलियै? लोकसब दूषित होइ छै, बच्चा बेमार पड़ै है, बुझलहुँ? ताहि दुआरे कहै छी कि अपने सब घर घरमे शौचालय बनाउ आ जे है शौचके प्रयोग शौचालयमे करू।